बाबा पर मे जे छै से घी, मौध, दूध, दही सबटासँ जे छै से मार्जन होइ छै। आओर ई भव्य भव्य कीर्तन एहिठमा जे छै से भऽ रहल छै। आओर कीर्तन एतेक सुन्दर एहिठमा जे छै से कीर्तन होइ छै जे अहाँ सब देख रहल छियै। एकादश रुद्रायके नामसँ एहिठुमका महामंत्र छै आओर ओ महामंत्रके संग एखन अद्भुत एहिठमा कीर्तन भऽ रहल छै। आओर भक्त आ 2000 ईस्वीसँ जिनकर जे रूप छै ओ सब रूप प्रकट भेलैए, जे जे छथिन ताहिमे से से रूप प्रकट भेलैए। 4 से 6 2 घंटा हिनका षोडशोपचार पूजा होइ छै, जाहिमे 4 से 5के बीचमे जखन हिनका दूध, घी, मध, दही, चीनी, पंचामृत ई सबसँ बारी बारी रगड़ पूजा होइ छै। मिथिला स्वागत कऽ रहल छी जागू मैथिलमे। एखन हमसब उपस्थित भऽ गेल छी मधुबनी जिलाक मंगरौनी गाँव स्थित बाबा रुद्र एकादशके दरबारमे। सावन मास चलै छै आओर के जे बाबाके जाहिमे वेदी छनि, बाबाके जे गर्भगृह छै, ताहिमे दूटा द्वार छै। एकटा प्रवेश द्वार छै, एकटा निकास द्वार छै। छै से पूजा करैके लेल सुन्दर कतारबद्ध तरीकासँ जे छै से एहिठमा जा रहलखिन यऽ। आओर सहयोगीके कहबनि कनि आगू आबैत। एहिठमा जे छै से अद्भुत कीर्तन चलि रहल छै। यहाँ सबके देखाइत हैत जे कीर्तन एहिठमा चलि रहल छै। आओर तकरा बाद जे छै से हम चलै छी बाबाके अहाँ सबके दर्शन करायब। आओर मार्जन चलि रहल छै, देख रहल छियै। एहिठमा सबगोटा जे छै से मार्जन कऽ रहलखिन यऽ। आओर ई एकटा वेदी परमे 11टा एहिठमा जे शिवलिंग छै से अहाँ सबके पूरा दृश्य हम देखाबैके प्रयास करब। देख रहल छियै, एहिठमा जे छै से सबसँ नम्हर आओर तकरा बाद सबटा देखा रहल यऽ सबटा चीज। आओर एकर जे छै से हम पंडाजी संगे बातचीत करब। आओर शिवलिंगमे जे ई लाली देख रहल छियै, ई पारस भऽ रहलखिन यऽ। ई सबटा चीज अहाँके सबटा एकर वर्णन सेहो देखाबैके से एक एकटा चीज अहाँके एहिठामके जे विशेषता छै। बाबा परमे जे छै से घी, मौध, दूध, दही सबटासँ जे छै से मार्जन होइ छै। आओर जे छै ई अद्भुत दृश्य छै। आओर एहि प्रकारके शिवलिंग जे एकटा वेदी परमे 11टा शिवलिंग छै, ई सब जगह नहि भेटैए देखैके लेल। हम तऽ पंचाक्षर 11 अक्षर बनि जाइ छै। ओम नमः शिवाय, ओम एकादश रुद्राय, ओम नमः शिवाय, ओम एकादश रुद्राय। 100 बेर ओम नमः शिवाय के जाप केलासँ 100 जाप के फल होइ छै। 100 बेर ओम नमः शिवाय, ओम एकादश रुद्राय के जाप केलासँ 1200 जप करैके फल होइ छै। 100 होइ छै नमः शिवाय, 1100 भऽ जाइ छै एकादश रुद्राय। ई बजला दुनू शंकराचार्य, जो हमारे आदि गुरु शंकराचार्य अगर यहाँ आए रहते तो वो भी पंचाक्षर नहीं, 11 अक्षरे मंत्र प्रचलित करते। और आज से मैं भी इसी महामंत्र का जाप करूंगा, ओम नमः शिवाय, ओम एकादश रुद्राय। 53 ईस्वी में इनकर स्थापना भेल छै आ 2000 ईस्वीसँ जिनकर जे रूप छै मे ओ सब रूप प्रकट भेलैए। ओ सबमे जे जे छथिन ताहिमे से से रूप प्रकट भेलैए। ई चमत्कारो कतहु नहि भेल छलै जे एतऽ भेलै। ई पूजा हर सोमवारके होइ छै, अनदिनो होइ छै, सोमवारके होइते टा छै। तऽ 2 बजेसँ 4 बजे तक होइ छै रुद्राभिषेक आ 4 से 6 2 घंटा हिनका षोडशोपचार पूजा होइ छै, जाहिमे 4 से 5के बीचमे जखन हिनका दूध, घी, मध, दही, चीनी, पंचामृत ई सबसँ बारी बारी रगड़ पूजा होइ छै। ओहि कालमे जते लोक एतऽ रहै छै सब हिनका रगड़ै छै। ओहि रगड़लासँ होइ छै कि तऽ शारीरिक अगर कोनो कष्ट रहै छै, मानसिक कोनो परेशानी रहै छै, तऽ रगड़िते रगड़िते ओहि सब कष्टके महादेव घीच लै छथिन। एहि कालमे जे जे कामनासँ हिनका रगड़ै छै ओ कामना पूरा होइते टा छै। तैँ देखते ताकते लोक सालो भरि रहै छै। हर सोमके भजन कीर्तन भन श्रृंगार होइ छै। ओ श्रृंगारो कतहु नहि देखबै। श्रृंगार आरतीके बाद भंडारा होइ छै। जते लोक रहल सब एतऽ बैस के खीर, पूरी, तरकारी, महाप्रसाद खेलक, तखन जाइ छै। सालो भरि होइ छै। छै, ताहिमे आमे आदमी रुद्राभिषेक करै छथिन, ई की खासियत छै? रुद्राभिषेक खाली जजमान करै छै, जे जजमान ओ जे पूजा होइ छै, आगू आगू जजमान आ पाछू पाछू जते लोक रहै छै सब करै छै। देखबे करऽ, तहूँ कर, सब करै। ई पूजा कतहु नहि होइ छै। एखन 2 घंटासँ लमसममे ई बाबाके रुद्राभिषेक भऽ रहल छै। बाबा बहुत नीक कहलथि जे सब जगह जजमान करै छथिन, आओर एहिठमा जे भक्त सब दूर दूरसँ पूजा करै लेल आबै छथि ने, सेहो एहि जगह पर मे छै पूजा कऽ रहलखिन यऽ। और ई चीजके दर्शन करू, और ऐसे बहुत हम मिथिलांचलके आदमी आबि कऽ बहुत प्रसन्न भेल हमरो। बाबा एकादश रुद्र के दरबारसँ सब गोटा एतेक शेयर कऽ दियौ, एतेक शेयर कऽ दियौ जे हर एक आदमी, हर एक व्यक्ति तक ई सबटा चीज पहुँचे। महादेव के एक तऽ महादेव आ दोसर मिथिला, दुनू गोटा मिथिलासँ महादेव के बहुत पैघ रिश्ता छनि, बहुत पैघ पुराना रिश्ता छनि, जे एहि मिथिलाके धरती पर बिस्फीके बाबा विद्यापति छलखिन यऽ, जिनका ओहिठमा नौकरके रूपमे महादेव सेहो आयल छथि। तऽ अहिना जे छै से लगातार अहाँ सबके सब सोमके देखाबैत एलहुँ यऽ। यूट्यूबके माध्यमसँ देख रहल छी ओ चैनलके सब्सक्राइब कऽ लेब, और जे गोटा फेसबुकके माध्यमसँ देख रहल छी ओ फेसबुक पेजके फॉलो कऽ लेब, और दुनू स्थितिमे वीडियोके अधिकसँ अधिक शेयर कऽ लेब। एहिके संग जय मिथिला, जय हिंद, हर हर महादेव।